तऽ ई छी दरभंगा के विकास, ई छी बिहार के विकास। के बच्चा के ई सब आवारा बुझै छथिन। देख लियौ गाय के बच्चा के दुर्दशा। ई गाय इनकम टैक्स चौराहा के रोज पब्लिक स्कूल के ठीक सामने के नजरिया छी। जय मिथिला मिथिलावासी। तऽ जेना कि अहाँ देख रहल छी दरभंगा, विकसित दरभंगा के हाल देख लियौ। ई वएह दरभंगा छी जतुका सांसद बीजेपी के छथि, जतुका विधायको बीजेपी के छलै, आ जतऽ हिंदू राष्ट्र के बारे में और हिंदुत्व के मुद्दा लऽ के पूरा देश में अपन पार्टी के प्रचार प्रसार करै छथि, ओहिठाम देख लियौ गाय के बच्चा के दुर्दशा। ई गाय के बच्चा काल्हि एखन से एहिठाम अहिना बेहोशी के हालत में पड़ल छै। और अखन जखन टोल फ्री नंबर पर हम फोन केलहुँ, हमरा सूचना देल गेल जे आवारा पशु के लेल हमरा लग कोनो सुविधा नहि अछि। तऽ गाय के बच्चा के ई सब आवारा बुझै छथिन। और ई कोनो लोकेशन इनकम टैक्स चौराहा के रोज पब्लिक स्कूल के ठीक सामने के नजरिया छी। आ देख लियौ बगल में स्मार्ट बाजार सेहो छै। तऽ इहो शोचनीय विषय छै जे स्मार्ट बाजार के आगू में अतेक बड़का कचरा के जखीरा, और सेहो में हजारों आदमी स्कूल में पढ़ै छै तकर ठीक सामने में। तऽ ई छी दरभंगा के विकास, ई छी बिहार के विकास, ई छी एतुका भ्रष्ट चोरबा दलाल नेता के वास्तविकता, जे केवल राजनीति करैया, जे विकास के नाम पर कोनो काज नहि करैया। देखियौ की परिस्थिति छै। और ओ देखै छियै गाय के बच्चा, ओ पिछला 2 दिन से ओहिठाम बेहोश छै। टोल फ्री नंबर पर कॉल कयल जाइ छै तऽ कहै छै कि जे आवारा पशु के हम रिस्पॉन्सिबल नहि छै। 7-7 बीघा जमीन छै दरभंगा में गौशाला के, लेकिन गौशाला के केओ देखनिहार नहि छै। केवल गौशाला के नाम पर करोड़क करोड़ योजना आनल जाइ छै आ एतुका दलाल चमटा और भ्रष्ट नेता सबके द्वारा ओकर गबन कयल जाइ छै। आम जनमानुष के जीवन अहिना कचरा के समान छै, अहिना कचरा के ढेरी छै। कहै लए जिला छी, लेकिन जिला की छियै, एहिसँ सुन्दर गाम घर के नजरिया रहैया। और वास्तविकता देखियौ, ई एक दिन के कचरा नहि छियै और कनि मनि कचरा नहि छै, आधा सड़क तक कचरा गेल छै। नगर निगम केवल पैसा ओसलै लए, केवल दोसर पर एफ I आरे करै लए छथिन कि विकासो करेनाइ काज छै? की उद्देश्य ओ की कऽ रहल छथिन दरभंगा में, शोचनीय विषय छै। वीडियो के ज्यादा से ज्यादा आगू बढ़ाओ आ भ्रष्टाचारी दलाल नेता सबके वास्तविकता देखू जे केना कचरा के घर दरभंगा बनल जा रहल अछि, जिला बनल जा रहल अछि। देखू। जय मिथिला।